भैया। हाँ। यही के लागी तोरा हम बजेलियो हा। ए। हाँ, ई झखा है ना, झखा झखैर उखैर दा। हाँ। आ जरना उरना के लागी देखियो, बरसात पानी पड़े वाला है। हाँ। त जरना के लागी भ जते। हे असगरवा। हाँ। रौदा बड़ लगे छेराना घंटा। तोरी के अब कामे करबो त रौदा आ छैरा कथी है, इहे काम है। रौ असगरवा, छैरा होय दही तब काटि देबो की। दूर मर दे, नहीं तर छैरा के चक्कर में तो पानी में भीजे जती तो कौन फायदा कटवा के हमरा झकरवा के। ए, तो रौदा है ना, तो रौदा केना रौदा काटि है दे? आय। रौदा है तो रौदा में केना काटि दे? हो रौदा है तो काम करे वाला आदमी के रौदा छैरा की है, मतलब वही दुआरे तो कह जो कि झखैर दे जाए से हम घरे ढोके ल जाए। ए, हम तो नहीं तो रौदा में काम कर बुझला, नहीं करवा तो नहीं करावा। ऐ मार दे, बैठा ना। कथी बैठू त? काम कहै छौ कह देला त तू त दोसर ठिमन काम करबे करबा ने, त एबा कह देबू त कथी हो? उहे तो कहै छी, छाँड़ छाँड़ होय दह तब कह देबै काम। हाँ भैया। नहीं कनी करतन- नहीं ठंडा करतन होय ना। दहो। दू मर दे, नहीं तर डॉक्टर छा जे छैरा में काम करबा आय छा त लेबरे त लेबर के कोन छैरा ये कथी हम तोरा चनमार बना दियो कदो ने केते हेबे करी, 4 से 5 घंटा के काम है मर दे नहीं तर। ए असगरबा, हमरा तो ई नहीं होतो कइल। ए। कहै छौ साँझ में कर, साँझ में कह दो होला। ए, ए। ओ मर दे हो। ए देखली ई सार काम चोर है आ तू कहे जी कि भैया जौने न करी, जाब कत से हम जौन व्यवस्था करी क। तू कोन लोरवा जन के उठा के ले आइला? ए त उ करी है लेबर तेबर के काम करी अपना काम एना कर भाई, उ सार के छोड़ दे है काम चोर है। चल दुनू भाई धीरे धीरे करबे कर सिया। ओ तिला न एते रौदा जे करहु के नहीं मन करियो। पूरे खेत में दरार फाटि गेल है, पानियो पटाबऽ पड़तै हमरा। हो बोंगे भैया छा। हाँ। कहलियै किनका हमर बिछन उखाड़ि देना हो। बिछन उखाड़बे के हो? कथी लाय रे? दू मार दे, बिछन केला उखाड़ी खेते रोपे लागी ना। ए एना कर ना, पानी के पड़त है त हम बिछन उखाड़ देबो। ए मर दे, कहाँ के पानी पड़ती त हम अपने बिछन ही उखाड़ लेबै। अभी उखाड़ देता तो उखाड़ के हम अपन कल ल खदिया, ओहि खदिया में हम धऽ देतियै। तेना नहीं होइ छै, काम करावे तो करो नहीं तो दोसर इंजीनियर के देख का। हो तू अपना आप के इंजीनियर बुझी से खाली ठंडे ठंडे में काम करबा, रौदा कनको परहेज नहीं होय। ए तोरा काम करावे के हो ना तो एना कर, तो अपना खेत के हमरा ऑफिस में लगा गा ओहने बिछन उखाड़ देबो। जा हो तू कोढ़िया के कोढ़िए रहिए गेला, कहो ना 12 बात के एगो बात है, तोरा कामे करे के मन न साफे। हाँ काम करे के नहीं मन है, ई तोरा कथी कहियो। जा केहन भ गेला तू। ये बोंगा छियै, ये मरिया बता। कहू ना दीदी, कथी भेल? कहाँ बा बोंगा? ना हवा दीदी घरे, कोनो काम हवा से? कामे है, वही बोंगा चलते त हमर कत्ता खेत पड़ल हब। वही दिन कहलक भौजी अहाँ चिंता न करू हम रोपि देब, आइ काल्हि आइ काल्हि करी हबा ने रोपी आ ने कुछो कही हब, कतऽ हबा से? ये दीदी उ लजकोतर है ताहि दुआरे अहाँके नहीं जाय हबा खेत रोपे के लागी। आइए लजकोकर आदमी खेत उत नहीं रोपता है, काम धंधा नहीं करी है। तोहर घर वाला एक नंबर के छो, जेहन नाम बोंगा तेहन कामो बोंगा। ये भौजी एक दिन हमर भैया कहै से उ छनरपुर वाली भौजी के खेत रोपे के है, लेकिन उ सुधुआ आदमी ही नहीं तो केकरो में चलि जाय रोपऽ, जेहे कहि दै तेकरे में चलि जाय रोपल। हाँ की कहतै केकरो रोपऽ चलि जतै केकरो में, अहाँ सन के भाई घुन्ना केकरो नहीं हम देख लिअ। ये दीदी ओना केला बोलै छियै? केला नहीं बोलू, हमर खेत हवा परता रोकबैले से नहीं बोलू। आय सबके खेत रोपा गेलै, हमर परते हवा हमर कम घर वाला सुधुआ है त सब गोरा चौपै छौ ना बोल। हाँ सुधुआ हब, बड़ सुधुआ है तो तै दुआरे कही केकरो में निकल जाय कतौ। आय त ना त कभी उ छनरपुर वाली बजल के आते हमरा घरे। हम कहब। भयो के चालि नहीं नीक है, जेकरा कहि दै तेकर आगा जाके रोपि दै चाही ने। हे भाव उमर दबे नहीं निमन है, कथी कहै छी सबसे बोली चलू। बात सुना दे कन। कोरी बा कुत्ता किया नहीं के कतनो समझेलिए त हमर समझ नहीं मानते, ओकरा हम नहीं जी पसंद ओकरा दोसर कोई पसंद, ताहि दुआरे आइ के बाद हम नहीं जेबै, नहीं जेबै हम ओकरा घर में। हम भले रोड पर रहब, रोड बाट पर रहि लेबै, लेकिन हम नहीं जेबै ओकरा घरे। उ कुत्ता के अपन मतार के बात पर विश्वास चलिए, हम जे कहलिए ओहि बात पर नहीं चलिए विश्वास। आई रोपा कते सुंदर मौगी है आ केला कनी है, टोकियै कि नहि? टोकिए लै छी, टोकिए दै छी कि केला कने छियै? कथी भेल गा? ये कथी कहू, अपन दुख नाम हमर नसीब फूटि गेल है, हमर कर्म जरि गेल है, भगै दैया। क्यों मारलक हा? नहीं आई मारबो कैलक हा। हाँ आ उ अपना घर में से हमर घर वाला गरीबा भगा देलकै ये। ये अब हम एहि बेस में कतऽ जेबै? एते उमेर भऽ गेल, हम कतऽ जा कऽ रहबै? कि हमरा सब बियाह शादी कर दिए? बड़ बढ़िया मौगी है, बियाह कऽ लू। ए अहाँ चिंता नहीं करू, चलू एहिसँ चलै छी। ये ये कतऽ हम जेबै? नहि हमरा नैहरे अइ, नहि हमरा ससुरे अइ, तऽ हम जाउ कतऽ? ए चलू ना हमारे, चलो तऽ चलू। आ गेलु लुखिया चट सानी जा छौरी सब जरा खेला भाग जाइ छी से तोरा बिछन उखाड़े कुछ नहीं समझ में आबै हौ। आगे तेरो तो हम के जोते बिछन उखाड़े? ए त तू इहे चाहे छे ना कि केना क के तोहर मतार मर जाए आ तू फ्री भ के घूमे फिरे? देखो छी हाथ में कंडोला लगल ह आ तब तू एना जा टेरी करै छे। जाइ छु तोरा बाप के फोन करे लागी। आ गया कथी उ गे my गे? गे ई त बोंगा लगी है। आगे माई बोंगे काका है। है त उ ओकर कन्या नहीं है ना, दूसरे मौगी के ने के? हाँ हमहू नहीं देखै छी। गे ई ओकर घर वाली लेकिन नहीं लगै है। हाँ गे माई ठीके कहै छी, मणिपुर वाली काकी न हौ। गे दैया गे ई कोन मौगी है? आओ। आइ यै, हाँ ई खेत पथार धऽ कऽ कतऽ हमरा लऽ जाइ छी देखी तो। ओहि दऽ के नहि गेलै, देख लेते आदमी सब ताकि लाई के चोरियो चोरे जाइ छी। हाथो नहि छोड़ै छी अहाँ ए हमर। तऽ केना छोड़ि देबै? ये बोंगा ये के है ये? बुझाय बियाह शादी कैलिया। ए भौजी ए शुभ शुभ घड़ी में केला एना बात बजै छी आँय? हे बोंगा हाँ। ई नहीं हमरा देखमे त बड़ा चोप्पा घोपा छलै, केना बियाह क लेलियै ये? अहाँ सबसँ बात नहि करब, चलू। गे दैया देखऽ में कते सीधा साधा छलैया। गे माय गे माय। आये भौजी भैया कतऽ गेल हखिन तली नहीं आयल ग? ये खेत में गेल है। खेत में गेल नाश्ता है? बनैयो ना, खेत में लऽ के जाइ छी। उ लजकोतर है, नहीं देखै छियै? हमरो जरे नहीं बढ़िया से बजै है उ। नहीं ये हमर भैया सुधुआ है ना, ताहि दुआरे हमर भैया केकरो से जल्दी नहीं बजत। हमर भैया के आइ तली केकरो से मुहा मुही नहीं भेल। हाँ हाल हाल बनाऊ। आओ। इहे घर है? हाँ। ए कथी मुँह तकै छै? आरती के तैयारी कर ना। है कथी क्या? हां ई क्या हो? ए, के है? देखी नहीं छी के है से? है हम त देखै छौ मौगी के है, चुंदरी उंदरी कला ओढ़ने है उ। के है? तोहर सौतीन हौ। गई माय गई माय गई। अच्छा दादा कौन है? हमरा फोन करा दे, एकरा बियाह कऽ के तू चलि। इहे कन्या है? हाँ। ए, आ चला लिया। आया बोंगा ये केना बियाह क लेलियै बोंगा यहाँ? केना कऽ लेलियै? जेना एक जोड़ी बियाह गेल तेना एक जोड़ी बियाह केलियै। है लाजो नहीं लगैया? भर गाँव में भर मुँह बचबो नहीं करै छली आ दोसर मौगी उठा के लऽ अयलियै, एहिके लागी कते बुद्धि हबै यहाँ के। हे दांत वाली, बेसी हमरा ला दांत नहीं चमकाउ से पहिने कह दै छी। केना हमरा घर वाला के डांटै छी ये? लाइव सीधा पिला से दांत खींच लेब। है बोंगा अहाँ के तऽ घरवाली से बजऽ में भरि मुँह लाज लगै छल, तब केना दोसर मौगी के उठा के लऽ एलियै ये? सब बोंगा बोंगी तेहने है दूर। हे हमरा घर वाला के जब बोंगा टोंगा कहला ना तो अभी तक मुंह खींच लेब, कह दै छी। बेसी सुइया लगा के देखबै अभी है ना ऐसे। आगे सब दिन तू केना के बुझली ओकरा बियाह भेलै त केना बियाह क लेली गे? हे हमरा ला बेसी तेवर नहीं देखम त एकटा थप्पड़ में मुंह हमरा घर में आबि के हमरा जमबै छी? हां त कथी हमर घर में भऽ गेलै दुनू सब। गई माय गई। है नहीं झगड़ा लड़ाई करे ना है बोंगा। दोसर इहे- काम कहियो कहै छलियै एहन? हां है, चुप हमरा लड़ाई क लिया देखू त हमरा केना बियाह क काइन लेलकै। है बोंगा एगो बहु तऽ सम्हरै नहि छल आ दोसर उठा के लऽ अयलै, इहे महाभारत करबऽ लागी। महाभारत करऽ नहि लिया, बेचारी के बड़ दुख छलै तो ओहि लाग लऽ के एलियै। है बोंगा हाँ तब तऽ हमरो बड़ दुख है, हमरो से बेसी दुख है ये दीदी केकरो तऽ लाउ एक डिब्बा सेनुरा लू सेनुरा दू हम। हे हे देखो बेसी भैया। बजबा नहीं करब, मार थप्पड़ मुंह घुमा त गई माँ गे माँ या या के मौगी खाली थपड़े देखो अभी खाली थप्पड़ है। हम आके सास से बियाह करते भगले कि नहीं हमरा घर से? ये लज्जी ला, कर। जाइ छी भाग। जा हे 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 कन्या मारबू लोल पकड़ के चीर दो। या रुको रुको हे बचाई बेटी के काट देबो। रुको ना। छी पछाड़ी के घाम गोदार लाओ आ सबसे पहिले बोंगा के बीचे बीचे चीर दाई दियौ। लजकोतर हमरा जरे नहीं बजै छलै से ए, चल ना। केना चलि गेलै? बाजी ई सब। गई माय, गे माय, मर्दवा हमरा जरे बचबे नहीं कर चला, मौगी के लगे सीधे घर में ढुई गेलै। आय हम जाइ छी बाप भाई के बजा के आने ला, पंचायती बैठे में मर्दवा पर। हाँ ये भौजी चलू, हमहूँ अहाँके सपोर्ट करै छी।